नमस्कार, विनय कर्ण यूट्यूब चैनल पर अपने के स्वागत अछि। जँ एखन धरि अपने सब विनय कर्ण यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ फटाफट विनय कर्ण यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कयल जाय और विनय कर्ण फेसबुक पेज के फॉलो कयल जाय। चलू आजुक वीडियो में बाबा भूतनाथ के जीवन के सफर, कथा, व्यथा हुनके मुँहसँ सुनबाक लेल आयल छी। और बाबा भूतनाथ जे कि बहुत लोकप्रिय छथि सप्तरी जिलामे, तऽ आजुक वीडियो हुनके संगे बैस कऽ तैयार केने छी अपने सभक लेल। तऽ अपने सब फटाफट विनय कर्ण यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के लाइक, कमेंट आ शेयर अवश्य करी। सप्तरी जिलामे भूतनाथ बाबा एकदम प्रसिद्ध नाम छी और कोना कोनामे बाबा भूतनाथके सब चिन्है छथि। बाबा अपने सप्तरी जिलामे कतेक वर्ष पहिने एलियै, कोन सालमे एलियै? 2045 साल महीना 7 आश्विन 6 प्रवेश भेल छी हम तोपा कजौलीमे। ओहिसँ पहिने कतऽ रहियै अपने? एहिसँ पहिले शुरुआत मतलब जे है से हम जन्म लेले छियै जे है से गाँव सिंहासनी पंचायत सुंदरपुर जिला महोत्तरी जनकपुर से 5 कोस पश्चिम। तकर बाद हम शिष्य बनलियै रघुनाथपुर भगवतीपुर बॉर्डर पर बाबा श्री स्वामी बाबा राम लखन दास जी के शिष्य 6-7 साल के अवधि उम्र में। तकर बाद हम जे है से मतलब महोत्तरी के टुटेसर में 14 बरस जे है से बैठलिए पहाड़ पर जंगल में। ओहिठिना जे है से यज्ञ जाप भगवान के कृपा मंदिर बना के ओहिठिना से जे है से हम 3 बरस बैठलिए लक्ष्मणिया जंगल में। ओहूठिन एगो भव्य यज्ञ करा के तकर बाद जे है से 2045 साल हम प्रवेश भेल छियै सप्तरी। सप्तरी जे है से मतलब कजौली बैठ के ओहिठिना जे है से भगवान के कृपा ओहूठिन मंदिर बनबैत तकर बाद जे है से मतलब 52 मंडल के भंडारा यज्ञ करबैत 2055 साल में हम जे है से मतलब कि चलि एलियै मलेठ एहि भूमि पर। जाहि दिन में अपने एहि भूमि पर आयल रहियै, ई रूपनी रोड के किनार में मलेठ के ई भूमि में, ताहि दिन एहिठाम के अवस्था केहन रहे? एहिठिन ताहि दिन के अवस्था भता भंग कतौ कुछ नहीं रहे। एहिठिना मात्र देखल में ई दूटा पोखरि, दुनू पोखरियो जे है से लीढ़ कुम्ही से रहे, मतलब जे है से भथा धोपा गेल। एकरो जीर्णोद्धार ओकरो जीर्णोद्धार करैत ई बाग बगीचा सब जे है से लगेलियै, मंदिर बनेलियै, राम जानकी के घर बना देलियै, आश्रम धर्मशाला बना देलियै, डिहबार भगवती के थान के बनेलियै। भगवान के कृपा से कजौली से हमरा शिष्य सेहो जे है से दान मिलल छथि, जे है से 3 साल के बच्चा अखनी एम एस सी जे है से मतलब करेलू बनारस से। तऽ एहिना झेलैत भगवान भगवत के जे है से नाम स्वरूप कीर्तन करैत अभी तक भगवान के दया चल रहल छियै। एक शाखा हमर जे है से मंदिर राम जानकी कंचनपुर बैरियर से पूब पिपरा पंचायत गांव पथरी में भी छै। तकर बाद जे है से मंदिर हम सप्तरी के पछियारी दक्षिणवारी कोन लक्ष्मीपुर बेलही चैनपुर में भी राधा कृष्ण के बना रहल छियै। एहि सप्तरी के कोइलारी बरसाइन बरसाइन में 2 मंजिला मंदिर हनुमान टेकरी बना रहल छी, जे ये चौकी भी बनलै ये नया कुनौली रोड और ई मनसापुर वाला जे है से नहरी गेल छै, ओहि नहरी के मतलब जे है से त्रिकोणे पर। बाबा अपने बाग के बात के लिए तो अपने के एहि बाग में जड़ी बूटी के वृक्ष सब सेहो छै, एहन लोक सब कहै छै, केहन केहन वृक्ष सब छै एहि बाग में? आ वृक्ष तऽ चिन्हबहो तब होतै जाहिमे कि कपूर छै, जेनाकि गिराबाद के जड़ी बूटी भी छै, सखुआ बाग लगेले छियै, रुद्राक्ष छियै, आम कटहर मतलब जे है से सपाटू शीशम, एहिमे सफेदी सारा किछु अहिना सिम्बल सब लागल छै। तब एहि जड़ी बूटीके विषयमे हम जानकार नहि छियौ, लगबै ला लगा दै छी, लेकिन उपचारिक बाबा हम नहि छियौ एहि चीजके। भगवत भगवानके दयासँ बहुत हमरा लग कोइ दुखिया आबै छै तऽ हम जे है से धुनी सेवन करै छी, धुनीके पूजन करै छी आओर धुनीसँ हम विभूत बहुतो जे है से मतलब कि अबलाके जे है से दान कर चुकलियै। बाबा, बहुतो लोकके एहन धारणा छै जे बाबा भूतनाथ लग गेलियै, जे कल्पना केलियै, जे सुमिरन केलियै, से प्राप्त भेलैए। ओ तऽ सब ईश्वरीय कृपा छै, सब परमात्माके देन छै। हमरा से जकर मतलब उद्धार मालिक जे है से करबै छथिन, हुनकर भऽ जाइ छै। आओर हम पढ़ल लिखलमे सेहो ने कुछो छियो, निपुण आन्हर बाबाजी, तब परिश्रमी हम छियै। भक्ति मार्गके अपना भगवानके गुणावाद करै छियै, अपन परिश्रम रखले छियै। कोइ साधु अभ्यागतके भी मतलब भगवानके दया सेवा करै छियै आओर जन्म जीवन एहिमे हम निछावर कऽ के मतलब जे है से अपन समयके विदित करैत चल रहल छियै। बाबा, अपनेके दिव्य ज्ञान दिव्य शक्तिके लोकसब जे छै से सराहना करै छै, ई अपने कतेक वर्षसँ साधना केलियै जे एहन दिव्य ज्ञान अपनेके प्राप्त भेल? देखो, हम बचपन में कहा न तो हम 5-7 साल के बच्चा में हम बाबाजी भेलिए। बड़े बड़े ऋषि महर्षि के मतलब संग होइत सेवा करैत कुछ ज्ञान दिव्य दृष्टि मतलब जो है से हासिल करैत घूमैत घामैत जो है से बहुत जगह पूरा भारत के जो है से तीर्थ धाम 4 धाम 84 अड्डा 52 द्वारा घूम के तकर बाद आश्रम बनाके कहली जे भाई सबसे पुण्य लाभ जे है से सेवा ही बहुत बड़का धर्म छै। कलयुग अनोगति ही प्राणा, चले लक्ष्मी चले प्राणा छै। एहि संसार रूपी सागरमे ई जते देखै छियै सब मतलब जे है से सपने मतलब जे है से रूपी छै। आओर जे नित्य कर्म हमर छै वएह ठा जे है से एकटा परम फल मतलब मान के हम जे है से चल रहल छियै। बाबा, अपने 2055 सालमे जे कहलियै एहि भूमि पर एलियै या 45 सालमे सप्तरी एलियै, सप्तरीके लोक अपनेके कते सहयोग केलक, कते माया केलक, कते प्रेम केलक? माया सबसे ऊपर अपन मतलब जे है से कर्मके निगरानी छै। सप्तरीमे एते माया कयलक लोक जे आइ तक मतलब 5 पैसा मांगके मंदिर घर हम ककरोसँ चन्दा रूपी नहि बनैले छी। हाँ, बहुत कुछ या यज्ञ जाप जे कुछ करै छी तऽ ओहिमे जे समाज समर्पण करै छै संत और समाजके सेवामे हम पुनः फेर जे है से लुटा दै छियै। ई हम नहि सोचै छी जे कि हम एहिमे से लाख रुपैआ बैंको बैलेंस कऽ के रखबै आगामीके लेल कि नहि। जो है सब जो कि मतलब ये भगवान का है और जीव में सारे कुछ को जो कि दान कर देता है, फिर वही परमात्मा है, वही फिर माया रच देता है जहाँ तहाँ से फिर मालिक जो कि पूरा करता है। यही रूप से जो है से मतलब हम चल रहल छियै। एगो बालक छै शिष्य, उनको पढ़ा लिखा रहल छी, उनको जे है से मतलब भगवानके दया चाहै छी जे भव रूपी एगो ई जिलामे जब हम आइ 32 बरस से जे है से तपस्या करै छी तऽ ओहि फलस्वरूप एगो विद्वान शिष्य जे है से एगो हीरा निकालके हम जे है से एहि संसारसँ सम्मिलित होइ, ई हमर धारणा छै। अब कहाँ तक मालिक जे है से मतलब कि जे पार लगतै। बाबा, सप्तरी जिलाके कार्यालय प्रमुख सब हाकिम सब प्रायः अपने लगमे अबै छलैए, अबिते छै, कोन कारणसँ? देखो, आब कोइ नामे सुन के जे भूतनाथ की छियै कहिके ताहि हेतु आयल, दण्डोत प्रणाम भेल, कोइ नीक सुख बात विमर्श भेल भगवानके दयासँ। आजकल तऽ बहुत नहि आ रहल छै वायरसके डरसँ, करो कर्मचारी सबमे कोइ पत्रकारो सब बहुत कोइ नहि आ रहल छै, नहि तऽ हमरा लग पहिले S B D S P C D O सबके प्रवेश एहिठिना रहै। कहियो 2 गाड़ी बटेलियन पुलिसे चलि अबै। आमों के सीजन में अभी तो हम कह रहे साला आम खाओ, कटहर खाओ, फल खा के जाना, जो हमारा धर्म है अपना, हम धर्म को ज्योति को जगाते ही चलता है समाज को। जहाँ तक हमरा होइ छै समाज के बाल बच्चा समाज के हम सेवा करै छियै। संत और समाज भूमि तीन यदि जे मतलब कर्मशील होइ छै तऽ ओहिपर जे है से उदय होइ छै। जेनाकि धरती सुतल रहै, एहिपर लोक माल जाल चरबै, एहिपर हगियो मुतियोके घेना दै। ये डिहबार भगवतीके स्थल रहै, एहिठिना बैठलियै, समाजके सङ्ग जोड़ केलियै। तकर बाद जे है से भगवानके दयासँ एहि डिहबार लए चारि टोलके बकरी छागर खाँसी कटाइ। एकरा आइ हम 21 बरससँ बलि प्रदान होइए, अपन मतलब रोटीसनसँ बन्द कयले छियै। लड्डू पान सुपारी खीर खार चढ़ा फल फूल सब जीव मिलके खाओ, यहाँ खूनी नहीं करो। तऽ एते संचित कऽ के अखन हम मतलब जे है से 21 बरससँ 2055 से अखनी ई 76 76 आब 77 भऽ गेलै। ई 77 तकमे मतलब हम जुड़ल छियै। आब जहाँ तक भगवान हमरा से जे सेवा मतलब जे है से निर्धारित करबै, करैत चल रहल छियै। बाबा, अपने कोरोना वायरस के नाम सेहो लेलियै, तऽ अखन केहन देख रहल छी अपने एकटा दिव्य सोचसँ, की अवस्था देख रहल छी? देखो, ई करोना वायरस अखनी कलयुग महात्म छै। कलयुगमे अखनी बहुत बहुत जासूस जे है से मतलब निकलि गेलै। ओ धर्म जे है से मतलब विरोधी आदमी सब जन्म लेले छै। जबकि हमरा हिन्दू संस्कृतके जे है से मतलब कि सब लिप्त करैवला सब पैदा ले लेले छै। फेर ईश्वरी गति माया से ई अलग कोशिश कऽ के मतलब अखनी जानलेवा काम करै छै। खैर, ईश्वरके दया होतै तऽ ई सब जे है से मतलब कि जे धीरे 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 जे है से मतलब कि जे पाट बैठ जेतै। एहिमे एहि 2 दिनके बाद जे है से मतलब भारतमे 2टा संत सन्यासियोके भी मारि देलकैए, 3टाके ड्राइवर सहित 3टाके। तऽ ई सब की छियै इंसानके गुनासु? जब कतहु कोइ संतेके मारले चले, कतहु कोइ प्रतिष्ठित व्यक्तिके जे है से मार गिरा दे, तऽ एहिमे जे है से मनुष्यके अपना मनोवृत्तिके कमी से ई सब हो रहल छै। बाबा, अपने भूतनाथ बाबा कहि कऽ कतेक वर्ष पहिनेसँ प्रचलित भेलियै, कि बाल्यकालेके नाम अपनेके भूतनाथ छै? भूतनाथ जेनाकि हम ओहि टुटेश्वरमे जे है से टुटेश्वर नाथ महादेव रहै अखंड जंगलमे, जहिया खाली भालू बाघके मतलब जे है से वासना रहै, पानि घट रहै मारहा नदीमे, तऽ ओहिठिना टुटेश्वरमे एगो जे है से मतलब सोशलिंग जिमदार रहै मगर जातिके। ओकर घरवाली बहुत सुन्दरी जे है से मतलब ओकरा 3टा घेघ, एगो आँठी एहिठिन, एगो एहिठिन आ डबल एहिठिन, आओर 12-14 लड़काके माय। ओ एक ठेकी दूध लेके जे है से मस्तक पर पूरा जे है से ढार के, हे भूतनाथ बाबा, हे भोलेनाथ बाबा। ओहि दिनसँ मतलब आब ओ सबके कहै जे ई भूतनाथ बाबा छौ। ताहि दिनसँ भूतनाथ नाम प्रचलिते चारू भर रहि गेलै। नाम हमर जन्मके नाम राम दरेश राय यादव, और वही नाम के पुनः गुरु के मतलब मुखारबिंद से राम दरेश दास बैरागी कह के हमर नाम छै। ई भूतनाथ भूतनाथ कह के जे है से मतलब कि जे प्रचलित भए गेलै। खैर ठीके छै, संत रूपी गंगा में प्रवाहित छियै भगवान के कृपा से। तऽ हम तऽ किछु नहि जानै छी, आब संसार जे जानै, जे बुझै, जे कहै। हम एगो मानव रूपमे जे है से मतलब मानव सभ्यतामे पैदा लेके स्वयं मानवके अपन जे है से मतलब क्रियाशीलमे लागल छियै। जेना गृहस्थ आश्रम से वानप्रस्थ आश्रम, वैराग्य आश्रम, संन्यास आश्रम, उदास आश्रम बनल छै, जाहिमे कि हम वैराग्य आश्रम काम कैले छियै। सदा वैराग्य जीवन के जो है से मतलब कि निछावर भगवान में कह के समर्पित हम चल रहल छियै। और हमरा आत्मा कोई दूजा भाव ई नहीं होना चाही, कोई अनप्रिय वस्तु हमरा नज़र में नहीं आना चाही, कोई पराया के ठकल कोई संपत्ति केकरो द्वारा ई हमरा दान नहीं मिलना चाही। इतने हम भगवान से अनुबिनो करै छी जे हे मालिक, हमरा से केकरो ठकल न होय। केकरो झूठ मूठके प्रलोभन न होय। एहिसँ ऊपर हमर इच्छा, परमात्मा सबके कल्याण करे, सब बाड़ी फुलवारी हरा भरा रहे, सब हरा भरा तो हम भी हरा भरा, हमर समाज सुखी तो हम भी सुखी, समाज दुखी तो संत दुखी। संत और समाज में यदि शब्द के अनोबिनो से रहै छै तऽ ओहि समाजमे प्रगति, नीति, बात, व्यवस्था भगवानके कृपासँ नीक रास्ता चलै छै। बोलो श्यावर रामचंद्र की जय, सतगुरुदेव भगवान की जय, माता भगवती की जय।